अहाँके छोड़ि के हमरा नहि जायके मन करे है। देखियौ, हम अहीँके छी, अहाँ हमरे छी। हँ, अहाँ परदेश कमाए खटाइ जाइ छी ने, जाउ जाउ। तैयो सुनू ने। हाँ। नहि जायके मन करे है, जाइ छै बैग धऽ दे। बाप, खाना खा लेली? हाँ, शर्ट पहिने छी, तैयार होइ छी। तऽ बाहर निकलू ने, बैग लइयौ ने, देखिए कि छूटल तऽ नहि छी ओहिमे। सब किछुमे एहिमे पहिने से धऽ देने छी, बुझली? हाँ, आ सुनू जा ने। हाँ, हमरा जायके मन नहि करे है एको रत्ती। देखियौ, जायके मन नहि करै छै, कर्जा महाजन भऽ गेल छै, किराना दोकानवलाके बहुते पाइ भऽ गेल छै। आब अहाँ कहू तऽ, हम एतऽ रहबै ने तऽ सबके तोक भरोस देबै, आ ओतऽ अहाँ काज पकड़ लेब, आ की करब, पाइ कौड़ी जे पठेबै धीरे धीरे सबके झाड़ि देबै। बुझलियै अहाँके बात, लेकिन कहियो हम परदेश गेल नहि ने छियै। कतऽ जेबै, कहाँ रहबै, की करबै, नहि करबै, हमरा टेंशन दिमागमे भऽ रहल है। सुनू ने। देखियौ, परदेश में जाइ छै ने लोग अपन गाम छोड़ के, एते तऽ पर कतौ ने कतौ ठानी भेटते एते पर जाइ छै। रहै दिअ ने, एते पर रहि के कोनो कोनो काम होतै तऽ करबै, राजा मिस्त्री के होतै, कोनो कोनो काज हम करबै। एते रहै दिअ, हम परदेश हम नहि जायब। रे मनसा, गाँव में तू हजारों रुपैआ रोज कमेबे ने, तोरा किछु नहि पूरी पड़वा छौ, हम जानै छी। कर्जा हमर कहियो नहि सधत, आ ओ तऽ 200 150 रुपैआ तू कमा के आनै छै, ओहिसँ हमरा घरमे नून अबैया, तेल अबैया। तू कर्जा वाला के पाइ देबही? घर घर पर खर नहि छौ? आँय, तोरा ई गाममे राखल की छै? देखै छै, सब बाहर गेलै, सब पैसा उपार्जन करऽमे लागल छै, आ तू घरमे घुमि घुमि के अबै छै, भर ठूस लै छै, आ भर गाँव बौआइत रहै छै, आ तगादा वाला सब अबैया, हमरा तगादा कऽ कऽ के जाइए, बेइज्जत कऽ कऽ के। नीक लागै छौ? जाउ जाउ जाउ। देखियौ, जाउ। पाइ रहै छै तऽ कहै छी जे कर्जा सहि जेतै, तकरा बाद अहाँ गामो पर रहब तऽ कोनो बात नहि छै। हमरा कोनो बेटी बियाह के छी जे? हाँ। सुनू ने। हाँ। नहि जायके हमरा मन करै है, दिल घबराइ है, मन हमर केना दिन करै है, ये बुझलियै? परदेश जाके ककरा मन करै छै अपन गाम छोड़ के? लेकिन की करतै आदमी? अहाँके छोड़ि के हमरा नहि जायके मन करे है। देखियौ, हम अहीँके छी, अहाँ हमरे छी। हाँ, अहाँ परदेश कमाए खटाइ जाइ छी ने, जाउ जाउ। तैयो सुनू ने। हाँ। नहि जायके मन करे है, जाइ छै बैग धऽ दे। बाप रे बाप रे, रे सारा दुआ, रे सारा दुआ, एकरा प्यार से कहै छी जाय ला तऽ नहि जाके तेल तैयार भऽ रहल है। हमरा मोह माया नहि छोड़ल जाय। कथी के मोह माया रे सारा दुआ? हाँ, तगादा कराबै छौ से नहि करै छौ, बेइज्जत करै छौ से नहि करै छौ। ठीक है, ज्यादा जिद करै छी तऽ जाइ छी करेजा पर पत्थर रखि के। करेजा पर पत्थर लेकिन रखके हमरा की? मन नहि करे है जाय के। जाउ ने ओतऽ से फोन करब हमरा। पहिले के लोक के तऽ फोन से बातो नहि होइ छलै, फोनो नहि छलै ओहि जमाना में, अखन तऽ फोन छी, सब दिन गप करब हमरा से। जाउ, ड्यूटी से जे लौटब ने डेरा पर तऽ हमरा फोन करैत रहब। ठीक है। आ पाइ पठबैत रहबै, हम सबके देने जेबै एने, आ जहिना कर्जा सधि जेतै अहाँके बजा लेब। जाउ। एक बेर गला मिल लिया ना। देखियौ, जाउ। कोन नहि किया छियै? हे भगवान, लोग परदेश कमाए खोटा जाइ कम तऽ जाउ। एक बेर और गला मिल लिया ना। बाप रे बाप, जाउ, भेलै, जाउ, चल जाउ। सुनू ना, नीक जकाँ रह। हाँ, ठीक छै। बुझलियै? हाँ। टाइम पर खाना खाय, पानी पियब, दवाई आर खायब। रोटी राख देने छी, खा लेब की? ठीक है, कोनो चीज के दिक्कत हो तऽ हमरा कह। हाँ, ठीक छै, जाउ। अहाँ परदेश रहल अबै तऽ हमरा कोनो चीजके दिक्कत होतै? हाँ, जाउ। चलि गेलै। अपना पर तऽ दिक्कतो कऽ लेबै, कहुना कहुना कर्जा सधा लेबै की। हम तो चले परदेस। यौ। हम परदेसी हो गए। हाँ। सुनू ने, गीत गाबै छी, कतऽ जाइ छियै बैग तैग लऽ कऽ? जाइ छी परदेस, कतऽ जायब? परदेश जाइ छियै? हाँ। तऽ पैसा के आइ डेट देने छलियै जे देब लऽ कऽ, तऽ जाइ छियै अहाँ, तऽ के देतै हमरा पैसा? जाउ ने घर पर, हमर कनिया होत, कनिया दऽ देत। तऽ कनिया के देलियै हन पैसा? कनिया के पास होते चाहे कतौ से व्यवस्था कऽ के दऽ देत। हम तऽ आब जाइए रहल छियै परदेस ने। तऽ कते दिनमे अहाँ पैसा भेजबै? हम नहि भेजबै, कनिया दऽ देत। अरे, अहाँ से कहि रहल छी हमरा कनिया दऽ देत, आ कनिया लगमे जायब तऽ कनिया कहत जे गेलखिन हँ परदेश, से की कहै छै, भेजथिन तहन देब लऽ कऽ। देखियौ, हमरा बुझलियै? लेट भऽ रहल है, घर पर जाके पैसा लऽ लेब, गाड़ी ठीक छूट छै, जायत। जाउ, हम जाइ छियै। जे छै ने से बुझियौ तऽ पाप छै। ए। हाँ काका। काका की कहै छी? काका कहै छी आ कि चप्पल मारै छी? हम किया आँय? चप्पल मारबै? देख, जेठ सरदार भऽ के एना नहि बजथुन। बाप रे बाप, हमही बजै छियै? हमरा एकटा चीज बताब। हाँ। जँ तोरा सबके औकाति नहि छ सधवा के, तऽ पाइ मांगै किया छहक तो सब, से कह। हूँ? काका देनी लेनी तऽ बड़का लोक करै छै आँय तऽ हमसब तऽ हम तऽ छोट लोक छियै लेने छियै तऽ देबे करबै ने ई हे। नहि ने कहै छियनि कि बुरा लेबनि नहि नहि तऽ जतबे औकाइत रहए ततबे एक तऽ तो 50,000 रुपया मंगै छलह आँय गेल छलह मंगला 50,000 हमरा हमरा ससुर के श्राद्ध रहै तऽ ओहिमे तऽ अनगिनत खर्चा होइ छै इनका बुझले छै तऽ ओहिमे ने लेले रहियनि हँ तऽ 50,000 हम नहि देने छियह मात्र 40,000 देलियह आ श्राद्ध छलह या आ किछु की छलह देने छथिन नहि देने छथिन हिनकर भतीजा जानतै यानी कि हमर घर वाला जानतै हँ, हँ, लेकिन पाइ एतना एतबा जानै छी कि हिनका से पाइ उठायल गेल छै तऽ हिनकर पाइ आ दऽ देल 40,000 के सूद जोड़ि कऽ कते भेलै 60,000 रुपैआ भऽ गेलै 20,000 भऽ गेला मतलब बढ़ैत रहै बढ़ैत रहै आ दिअ के नाम काका नहि छह केतबो बढ़ि जेतै ने तऽ ओ हमर हेडेक छै हमर टेंशन छी हमरे घर वाला देतै ने तऽ एहिमे तमसाय के कोनो बात नहि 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 छौड़ा गेलक कतऽ ओ चलि गेलखिन कतऽ गेलक बाहर गेलखिन हँ बाहर पठा देलियै घर में अच्छा रहला- यानी कर्जा के डर से तो घर से भगा देलक ओकरा घर से तब भगतियै काका जब हम पाछू पाछू चलि गेल रहितियै एहि लेल तऽ हम नहि गेलियै हमरा कहै छलैया कि चल तो हो तो हो तऽ देखा चौका तोरा बर्तन सबके ई करिहे नाटक जे छै ने सुनत ना हमरो कहै छलैया कि चौका बर्तन तो हो करिहे होता दुनू कोई कमाएब आ कर्जा सधा लेब हम कहली ना हेहरू भऽ जेतै यहाँके महाजन ओहिसँ अच्छा चीज अहाँ जाउ कमाएब हम धीरे धीरे सधा लेबै एतऽ पठेबै तऽ हँ अगर भागा के रहिती काका तऽ हमहूँ संगे संगे चलि गेल रहिती कहिया देबहक से एक एकटा टाइम आब गेलै आ महीना लगै छै तऽ सुन तू हमरा एक नहि दू नहि 3 महीना के टाइम दऽ लेकिन अगर पूरा नहीं चुकेबा तऽ कम से कम सुनत हम ना 3 महीना 4 महीना नहीं 2 महीना के टाइम हमरा देत हाँ हम हिनका सुधे मुरे हम झाड़ि देबै ठीक छै तऽ हम देलियै 2 महीना के टाइम देलियै ठीक छै आ तकरा बाद यदि से नहीं देबऽ तऽ फेर बुझत न केना देबै नेने छियै तऽ देबे करबै ने की हाँ जात है बीच में नहीं टोकी है रास्ते पैरे हमरा नहीं ना दूगो लोग के बीच में टोक दू नहीं महीना ना? हाँ 2 महीना जात ठीक छै एकटा सेहो कऽ कऽ हम देखै छियै 2 महीना बाप रे बाप हमरा तऽ लगैया कि तोरा सबके तऽ नियत में खोट ए, भऽ गेल जात ना। छह नियत जात में ना, खोट इज्जत भऽ गेल करै छी तऽ की बुझै छह हे तऽ देखै नहि छै देबै 2 पैसा, महीना नहि देबै पैसा की करबै नहि देब हाँ नहि देबै पैसा हे की नहि देब करबै? घर घरारी लिखा नहि देबा तखन तऽ हमरा इज्जत से हे बतियाइ छी तऽ ई हमरा बेइज्जत हे केने जाइए। घंटी लाल के पाइ के राखि ले ओ और के घंटी राखि के ले टन के हे। फेंक देलियै नहि कहै छी नहि दू देबै तऽ की महीना के करबै टाइम लैया नहि जानै छियै पैसा, सत्रह बेर नहि जानै अइया छियै जाइया, पैसा, घुम नहि घुम जानै के छियै चलि पैसा, अबैया। नहि जानै छियै आँय, पैसा श्याम पैसा पर नहि जानै कुदैया, छियै। श्याम नहि पर। जानै छियै पैसा रास्ता धले दू महीना, दू ए, महीना। दू दू महीना कि दू महीना। साल में नहि देबौ नहि केना इज्जत से देबही, बतियाइ छी कहै छी दऽ देबनि काका दऽ देबनि काका तऽ बेइज्जत कऽ देबनि केना सबसे चलि घरे पर जा कतेक हाँ हाँ बारे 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 की भेलै बारे। काका? हैं की भेल हैं बुझै छी बुझै छियै तऽ फेर की बुझै छियै की मतलब पैसा हम बुझलियै हो तभिए तू टोकि देलहक तखने हम बुझलियै कि तू पर तगेदे करबह हम घरे पर जाइ छलियै हन हन लेकिन तू मिल गेल तू बीचे रास्ते पर हैं कामे खोजे जा रहल छै बुझल काम मिलते तऽ देबह काम मिलते कथी लई कहावत में है कि लेत कोई नहीं देखे है आ देबे ने सब जान जाए तें सबके जनाबै छै हैं आँय? जनबै ला चाहे छ जानबे कि ले नहि हमरा चाहै लोक छी हम। जाने जे हम देखऽ, कर्जा रखने जते छियै। टोकबह ओते लेट करबह हमरा रास्ता पेरा जहाँ तहाँ टोकि दै छ काम ओकरा नहि बिना भेटै है। मांगे तो भिखो नहीं मिले है अपना मन से अगर दे के रहता ना तोरा तो तू घर दवाल रहता पैसा पैसा तऽ हमरा अथी है शौक है कि ककरो रखने रहबै सूद पर पैसा हमरे ने गलती है बढ़ते सूद हमरे ना ए, तो जान के बढ़बे छौ ना ए, तू बच्चा एहन के डेढ़ कहीं लाख बढ़ै के छै। दिल्ली पंजाब नहीं जा है घर पर की है 6 महीना से काम गाँवे में बढ़िया बढ़िया भेटै गांव तऽ में दिल्ली बढ़िया पंजाब बढ़िया जाए मिले तो पाई के देत की हुआ तोरा पैसा तोरा दऽ देबह हमरा कहिया देबो ए मतलब दऽ बुझो ना, देबो दऽ देबो वाला बात नहीं कहिया देबो 2-3 महीना में तोरा हम दऽ देबो ओ 2 आ 3 5 ओन्ना महीना केला जोड़ ओ। 2 चाहे 3 महीना बुझ ना पक्का हम तोरा वो दऽ हम नहीं देबो जानते कुछो 2 आ 3 के मतलब की भेलै तते जबरदस्ती पाँच महीना करबह तऽ भेलै। हम अभी नहीं देबह तऽ हैं? 5 महीना 6 महीना लगतह फिर तऽ जबरदस्ती पैसा जबरदस्ती देबो तू हम बैठा दो 5 गोरा के घर पर दरवाजा पर तब केहन मन होता तब तऽ आओर नहीं देबह तऽ। और केहन देबो तब प्रेम से मांगबह तऽ देबह नहीं तऽ नहीं देबह रत्ती रत्ती के सुई जोड़ के एक हाँ, एकटा से- पैसा आ दरवाजा पर बैस हम के तऽ बेइज्जत खुद करवा कहै लेबो छियै कर सूद पाइया मुड़ तोरा देबह सूद मुड़। लेकिन एना बोलबह तऽ देखा बोली स्वभाव अच्छा रख देबह हम तोरा मतलब बड़ से बड़ खराब तब ये ना आप कहै बड़ छै कि खराब। पंचायती बैठेबै मुखिया तऽ नहीं देबह तऽ की हम पंचायती नहीं बैठैया हम कहलियै कभियो कि नहीं देबै बचबे के रहतै तऽ हम भागि गेल रहितियै गाँव से अरे सब दिन एनाहिते तू कहै छ ए, जे सब दिन देबै कहै देबै छै। लेकिन कहिया बड़ कहलियै तऽ 3 महीना के टाइम देलियै 3 महीना के बाद। 3 महीना में नहीं देलियै तब जे कहि दिहऽ तकर बाद तऽ हम तोरा बिना पंचायती बैठने कोनो रास्ता जे मन होतऽ से करिहऽ देतै कि की करतै तऽ किछु नहि पूरा यऽ अहरोमे नहि छै लाली लाली। हाँ। घर में छियै। तऽ घर में नहीं रहबै तऽ बजबो वन में नहि करै रहबै। छी। वन में रहबै आ नहि रहबै ओकर बात नहि छै। आइ तऽ डेट लेने छलियै ने पैसाके, तऽ मंगला बुआ हमरा रास्तामे भेंट भेलखिन हँ, तऽ कहलखिन हँ, हम जाइ छी परदेश आ जाउ हमर कनिया दऽ देत पैसा लऽ कऽ। घरे तरकारी ला बुझलियै? पाइए नहीं छोड़ के गेलै, अहाँके पाइ ला कहलक जे लऽ आउ हमरा घरे से। देखियौ कहलियै हन जे सब्जी लए पैसा हमरा नहि है, तरकारी लए कहै छियै, आ उ कहलक जाउ हमरा कनिया से लऽ लेब। अहाँ कहियो हमरा घर वाला पठायत तऽ हम ना देब तऽ दे के लऽ कऽ, दऽ के गेलै ने हिनका हिनकर पाइ, तऽ ओइसे सिनेमा देखबै। हमरा सिनेमा टेंशन छी। देखू आ कर्जा के सर्कस टेंशन देखू, हमरा हमरा छै ओहिसँ मतलब नहि है, हमरा पैसा दिअ। हमरा पैसा नहीं बुझलियै? दऽ के गेल छी जे हम पैसा के लेबै। नहि दऽ के गेलियै तऽ आइ के डेट लेने छियै कि नहि? हाँ, जुबान के के? बता रखै छियै, हम कथी नहि कच्चा लेने छी। रखै छियै, जुबान पहिल जुबान बात नहि कि है, गाम में आँय? जते कर्जा उठल जते उठेने छै हमर कर्जा घर वाला, उठेने छै पहिने बात घरवाला। सुनू, हाँ, पहिने बात कथी सुनू। बात सुनबै हमर हम? घर वाला आँय? उठेने छै, हम ककरो नहीं जानै छियै, लेकिन ककरो नहि तोर जानै भरोसा ला छियै। दै छियै कि ओकर हम घर वाली अच्छा। छियै, उ कमतै हम सधबै। ओ, हाँ, कमेतै तऽ कमेतै तऽ कहिया बुझलियै? कमेतै? दार्जिलिंग में कमेतै, गेलैया तऽ? तहन लऽ कऽ देबै। गेलैया तऽ? गेलै हन तऽ, तऽ किया कहलक जे हमर घरवाली लऽ कऽ दऽ देत जा? आब कहलक आँय? हम सुने गेलियै। हम सुनऽ गेलियै, हम सुनऽ अहाँ किया गेलियै। सुनबै? से आँय? पहिले कहू ने, अहाँके तऽ पचबै के मोन है, हाँ। अहाँके दै के मोन हाँ, है। पचा लेली। आँय? बुझू के पचा लेली। पचा लेली? बुझू पचा करा लेली। अपन हार तोड़ कऽ लऽ लेब तोड़ के पैसा, देखियौ ने। बुझलियै ने? तोड़ के देखियौ ने। सामने में साइन ठाढ़ करबेने छी। छी, कागज सामने पर में लिख ठाढ़ देने छी। छी, बुझलियै? कहै छी। घरवला 8 निशान देने है, अहूँ साइन केने छी, पाइ दुनू नेने छी गोरा, तऽ नहि पाइ तऽ देब, आ बेसी मुखिया नहि सरपंच के बाजू। बजा कऽ पंचायती बैठा मुखिया देब, आँय? तऽ सरपंच। छी काज करै छी बजै वाला, तऽ लाज लगैया तऽ दिअ ने निकालि कथी के कऽ, लाज? आँय? शरम कथी के लगैया लाज? दिअ ने, हम अहाँके कथी के चूल्हा में लाज गेलियै? देबै? कोठी में अपना चूल्हा गेलियै? में गेलियै ने। आँय? गाँजा खौकी जे रहै छै से चूल्हिया में हो गेल छै। भागा ओकरा तऽ लेल गाँजा लैट्रिन खौकी बाथरूम कहला नहि तऽ मिलै छै, नहि गाछी कहै छै वृक्षी मरलाबा नहि के मिलै मुँह में है। हगऽ ए, लगबऽ दियै। अपना मर्दवा के हेग लेने गेलहुँ हन तकरा हेग लिअ, परदेश से गेलहुँ हन, हेग भागा लेने भागा गेलियै से हम संदेश पैसा लेने छियौ में। बच्चा। अच्छा, निर्लज्ज हम भऽ पैसा लेने गेल, छियौ निराश गे। लाज होतै ने गे। राक्षस सनी भागा अपने ना आपके तऽ। बिका घर घरारी बेच नहि हमरा पाइ कहै देलक, छै। ले, तोरा ले, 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 छी, पाइ तोरा दिहे। छी कऽ। ले, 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 देखी ले, ने पाइ केहन लै दिहे। छियौ से, पाइ देखी केहन दिहे, लै छियौ से। पाइ दिहे, हाथ पाइ तोड़ ले, लेलक। ले, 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 आ पाइ जहर दै कऽ छियै। लऽ लेबो, पैसा केहन होइ छै। निर्लज्ज, ले बाउ गे, ले बाउ गे। के आराम से पूरा लगबो, पैसा नहि लेबो, कहै टांग पर टांग दऽ कऽ फाड़ि देबो, बढ़िआँ से पैसा लऽ लेबो। नहि कहै ले छै। बाउ, बाप तोरा के के मांगे बुझाइ ले, छौ? के पपीता के चलि जेकर टांग के उड़ा देबो। तोरा उधार न मौगी छै, ले ले देखै पैसा। छियौ, उधार न पहिले पैसा ले फाड़ ले। पैसा। ले बाउ, ले पैसा। लाज न होतौ, कर्जा ले ले मर जाए जिंदगी पैसा। से। एक पैसा चीज ले पैसा। एक चीज पानि में पैसा ले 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 बाउ। ले ले बाप तोहर देतौ, पैसा। नाना तोहर पैसा देतौ, ले दादा तोहर देतौ, पैसा देखिए ने ले। केहन कर्जा खाउ। ले ले। ले बाउ, तोहर नाना पैसा देतौ। कर्जा नेने छी तऽ सबके फेरा फेरी देबे करबी, अहिना सबके झरकेने फिरबी जे पाइए नहि देबे पड़तै। ए ए तोरे के हाँ काका, हे कनि पेशाब कर छियै, रुकऽ ने। पेशाब करै छै? रुकऽ। हँ हँ, बहुते के हमरा देख कऽ जे छै ने की भेलै? पैखाना पेशाब सब भऽ जाइ छै। कहऽ ने की? ठीके पेशाब लागल छल? हाँ हो, बड़ जोर लागल छलै। बड़ जोर? हाँ। हाँ, तैं देखलियौ हँ जल्दिए भऽ गेल। अच्छा छोड़, एहिना हमरा देख कऽ पेशाब पैखाना। पाइ जे लेली की विचार? तहूँ वएह टोके छहो, बोरो के पैसा लेने छियै बोरा काका ने। हाँ हाँ, ओहो रास्ता में हमरा टोकलक हन, आबे तहूँ आब टोक देलक। ककरा से नेने छक नहि नेने छक ओहिसँ कोनो लेना देना नहि। कामे देखे जा रहल छियै, काम पर न मिलले हन एगो काम गाँवे में। अच्छा। करै छियै तऽ दै छियै, तोरो दै छियै, ओकरो दै छियै। पिछलो बेर सएह कहने छल। पिछला बेर तऽ कहलियै तऽ कामे नहि भेटलै। नहि भेटलै? हाँ, एबरी भेटलै हन पक्का एबरी। एकदम तोरा तऽ एकदम काज जे छै ने, हाँ, सुपरवाइजर के, हाँ, आ नहि तऽ ओहिसँ बड़का पोस्ट वाला काज है। लेबर वाला काम भेटतै सेहो करै लए हम तैयार हे? छियै हो। अखन तक एना औरी करै छियै आ टेढ़ जे औरी कऽ लेबह ने, हाँ, रे। तखन हमरे नाम छै। सुन काका। हाँ। जहाँ तहाँ हमरा नहि टोकल करऽ, बुझल ह? जेहो नहि सेहो टोकि दे, लोक सब एहन कही कर्जा खौका है। देबा तऽ हमरा कोनो शौक है तोरा टोकऽ के हैं? हमर बेटो ओहि दिन कहै छलै कि घंटी बाबा आयल छलै, आब बताब। हाँ तऽ तगादा तऽ करै लए जेबे करबह, आइसँ तऽ तगादा नहि करै छियह। तऽ सुन हे, ने। तोरा सबके लाज विचार कनिको नहि मन हो लाज नहि होय तऽ की मन नहि, नहि, घर से कनिको- निकले के नहि, मन नहि करैत रहे। हाँ। कनिको लाज विचार के नहि छ आँय? सुन, 5 महीना के अंदर में तोरा हम दै छियह। हे, हमरा जे छै एहि महीना में टोटल पाइ चाही। अब देख काका, एते जिद करबा, एहि महीना में कतऽ से आनबै आँय? चाहे चोरी कर, डकैती कर, जमीन बेच, जे कर, हमरा एहि महीना में पाइ चाही तऽ पाइ चाही, आ नहि तऽ औरी जखन हम टेढ़ करऽ लगबऽ ने तऽ हमरा बान्हैके समय नहि लगतऽ। जँ हम 50,000 आ 1 लाख टाका हम छीटै छियै ने, हँ तऽ 4 टा गुंडाके रखबै, कतहुसँ उठा कऽ बान्हि कऽ खूब नीक जकाँ हार पात तोड़ि देता, बुझबै पाइ हमर सधि गेल। बुझलक ना? जा, एक जा, दऽ महीना देबह। कते? एक महीनामे हमरा पाइ दऽ, एक महीनामे। सुन तऽ, ग्राहक खोजै छै, एगो भैंसिए बेच देबै तोरा दिला, की करब हम? अपना आपके बेच ला, अपना आपके बेच हम ना। अपना आपके किया बेच आँय? दहो? आँय, एते कर्जा ओहन नहि छै कि हम पतित अपने आपके सब बेच कर्ज देब। खोर सब कही दऽ करे। दै छियौ तोरा हम ओना। करे के नहि। आब तऽ सुधी ब्याजी पर पाइ लगानाइ मुश्किल भऽ नीक गेलै। नहि होतै। हे, कतऽ जाइ छै बड़बड़ाइत? कतऽ जाइ छियै काका, से पहिले कहू तऽ। गाँव घरमे रहि कऽ एहन अन्याय होइ, से पहिले कहू तऽ। की भेला? की होतै, ई मंगला नहि छै? हँ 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 मंगला हमर पैसा रखने छै, बुझलखिन? अच्छा। आँय? तोरो पाइ रखने छ? हमरो पाइ रखने है, 1 लाख रुपैआ रखने है। तोहर 1 लाख? हाँ। हे भगवान, हे, हमर जे छै 40,000 रुपैआ रखने छै, 40,000। देखथुन। 50 मंगै छलैया तऽ ओकरा हम 40 देलियै। आ से जे ओकरा दरवाजा पर जाइ छी, बाप रे भाई, एकटा घुमबैया नहि पूछ। आ गेल छलियै 1-2 दिन पहिने, ओकर मौगी की ओकरा शान छै। शान छै कि ओतेक तक एकरा जे रहितै, जतेक हमरा सबके छै ओतेक जेकरा पासमे रहितै दोसर जकाँ, तब तऽ ई बुझाइया घिरनी पर नचतै आ माथा पर नचतै। घर पर घर घर पर खर नहि छै आ कान पर बीड़ी छै, बुझलखिन? तकर पैर जकरा नहि रहै छै ने, से ओनाहिते नाचै ए, छै। तो एक खाइके लाख रुपैआ नहि छै ओकरा। 1 लाख देने छह? 1 लाख देने छियै। हमर ससुर से अनने छै रुपैआ, बुझलखिन? एकर ससुर नहि मरि गेल है? ताहिमे अनने छै। कहलकै दाह संस्कार के पैसा नहि हैत। एके बेर नहि देलखिन लऽ कऽ, मने बेरी बेरी कऽ कऽ देलखिन लऽ कऽ, बुझलखिन? आ आइके डेटमे मंगला जाइ छै, आइके डेट लेने छलै हन। मंगला की कहलकै, हम जाइ छियै परदेश बैग लऽ कऽ। आ कहलियै हन तऽ की कहलकै, जाउ हमरा कनिआँसँ लऽ लेब, हमरा कनिआँ लगमे छै पैसा। हम कहलियै, कनिको मनिको देतै लऽ कऽ, नहि पूरा हेतै तऽ हम तऽ सुइदो नहि मङ्गै छियै। हम कहै छियै, हमरा मुड़े लऽ कऽ दऽ दिअ, पाइयोके पाइ हमरा असूल भऽ जाय। लेकिन ई से तक नहि दैया, घिरनी जकाँ नाचै छै, उल्टे लड़ाइ करै छै सब सङ्गे। किछु तऽ करऽ पड़त, बुझलहक ने? हमरा तऽ 50 नहि दऽ कऽ 40 देलियै। कहलियै, चल भाइ, गरीब आदमी छै, धीरे धीरे दऽ। ओकरा मौगीके जे शान देखै छै, बाप रे बाप। शान हैं? तऽ एहन जकर घरवाला इंजीनियर डॉक्टर छै ने, तकरो ने ओहन शान छै। एकरा तऽ भगवान शान देने उतरतै। छथिन, नहि उतरतै। तऽ ई मनुख के कर्जा मनुख खेले छै तऽ कहितै। देबे करतै। आँय? नहि छै तऽ देबै सारके, नहि देत पाइ? पाइ तऽ नहि देबे देत। करतै। करेजा पर लोक चढ़ि कऽ छिपा दैबा रे दैबा। ये की भेल? ये की भेला? दैबा रे दैबा, केना दुन मुंह कान सब हैया फोड़ पार देले रे दाई। बे, की भेला? बैग छीन लेला। के? गुंडा हमारा सब। स्टेशन पर गेली, बड मार मारलक। देखे छी, गाल के लाल कऽ देलक, मुंह से खून निकाल देलक। हे भगवान। कुर्तो खोल लेलक। दैबा रे दैबा। पैंटो खोले छै, लेकिन कहलियै अंदर में चड्डी नहीं पहने छी, तऽ पैंट छोड़ तऽ देलक। पैदल एलियै या? आ, हे भगवान, हे भगवान, दिन लागल छै हमरा, हम की करियै से नहि जान। कहै छली नहीं आके हम नहीं जा परदेश कमाए ला, तैयो आ जबरदस्ती ठेल एते के। एते लोग जाइ छै तऽ कहाँ ओकरा संगे एना होइ छै? आँ? ओ तऽ बुझियौ हमर जान बच गेल से लाख उपाय, नहि तऽ हमरा मारे कट चापि देने छै। बाप रे, की से की भऽ जैतियै। बैसू, बैसू तऽ बाबू, हो बाबू, हम की करियै? हे हे हे, ई के छै? काका, भतीजा छै, भतीजा। देखतू ने, गेल तोहर छलै। भतीजा छ? भाई, हिनकर भतीजा छै, हमर घर वाला छी। आँय? बुढ़बा सठियाले रहै छै। कहलियै ने कि गेल छलैया स्टेशन पर, बैग उग सब छीन लेलकै, कपड़ा लत्ता सब छीन छान के रख लेलकै। देखतू ने, मार के मुंह कान के रखो देने छी। की चाचा, की भेलन यौ? काका, आइ तक कइने से हम के छै यौ? बोले से बच गेलियै। अरे, मंगला छै। मंगला छै? हाँ। की भेलै तऽ दुनू प्राणी कोन हेतै? कमाइ गेल छलै अरे सब। परदेश गेल छलै कमाइ लए, टीशन पर जे छै ने, मारि पीट के गुंडा सब सबटा सामान छीन आ लेलकै। की भेलै? कथी के कनार होट छियै? अये, कथी के कनार हो? आयल छलियै हँ तगादा मे। देखै छियै एहिठाम एकरा कने। मुँह कान फोड़ि देने सौंसे, सामानो आर छीन लेलकै दू सबटा। चार दू चीज सब सब शराब शराब के हमरा गुंडा बैसा सब देलकै। घेर के सब मारलकै। शराब शराब के आब हमरा घरो वाला के खाए पर आब लागल। देखियौ कनी, उल्टे लोक के पाइ रखने छै, उल्टे लोक शराब हे। शराब के खा है लोक तऽ पाइ लऽ कऽ पाइ किया रखने लोक छ तऽ मांगता कि तोरा शरापै छ? इएह लोक आँय, गरियाबै जेवर तऽ अपने तते छौ समाज तोरा। लागै छै आँय? कैला ना बजै छी मारे दिया ना फांसी लगा के मार दिया सबसे बढ़िया हो एते मार लागल है जे तैयो अहाँ सबके नहि देखल रे जाइया बौआ तों पाइ देने छी तैं हम सब अबै छियौ नहीं तो कौन जरूरी है आवे के लेकिन तोरा कनिया के जे भाषा छौ ना हे उखाड़ि कऽ दऽ देब हे की करब कहै छै हाँ नहि तऽ देब, बात की हाँ तऽ करब बात से हमर? कहै छी कि कमा गेलियै दैये दे तऽ माथ पर चढ़ के ताना आब की भेलै आब कोन कमाइ कहू ना रे बता खतुआ रे की आब तऽ करै मुँह कान फोड़ कऽ चलि आयल से पहिले कहू अच्छा एहिमे हुनकर की दोष है हुनकर कोनो दोष नहीं है। अरे हुनकर दोष नहि छै लेकिन जकर नेने छै उ तऽ मांगबे करतै ओ तऽ मांगबे उ तऽ करतै। पैसा पाइयो लए दै आयल छलै छलियै। किराया भाड़ा ला सेहो छीन लेलक ओ टिफिन देने छलियै नाश्ता में रोटी तरकारी सेहो छीन के खा गेल साला केहन उछाल देखत बा चोरबा तो सब कुछ छीन लेलकै क्या आदमी छलै क्या आदमी छलै क्या आदमी सब छल गुंडा सब चारि पाँच आदमी छलै हाँ, मुँह में चारि रुमाल बांधने छलै नहि पहचानलियै चार पांच आदमी में तो कहीं जीते ही असगर हैं? कहै छलै एकरा मारे के फेंक दे पटरी पर कहै छलियै कते आदमी छै से गुंडे सब नहि घेरलकै हमरा शक बुझाय है कुछ आँय? हमरा कुछ शक होया कुछ कुछ काला है सबके काया जुड़ाइ छै जे हमरा घर वाला के मार के फेंक दितियै ना तऽ काया जुड़ा जइतै सएह बुझाइ बुझलखिन बौआ तऽ पुलिस तुलिस नहि एला ओहिठाम कोई नहीं एलै जब तक हल्ला के लिए तब सब लूट पाट के भाग गेल मारि पीट के अच्छा स्टेशने पर केलका तऽ टीशन पर तऽ रेलवे पुलिस रहै छै ताहिमे नहि गेल हँ उ एलै तब तक भागि गेलै अच्छा, एलै हम जेबै पूछै लए आँय? जा सकै छै कोई एगो दिक्कत चीज नहीं एगो चीज कहत काका सब हर सब चीज 1500 1600 रुपया हेतै 2000 रुपया हेतै जे बैग में मतलब से लऽ लेलकै आ ई गाड़ा में एक हनुमानी छोड़ देलकै से पहिले कहत हैं? सोना के छै सोना के नहि छै तऽ ई कथी छियै ई तऽ बच ई तऽ बच गेलै तब हे बचि गेलै हे एकरा एना कऽ के झपने अरे ई छलियै झूठ अरे बाजै छथिन। चाइना के झपने छलियै एकटा कह तऽ लोक जे एना के जे छै से गर्दन पकड़तै तऽ ई नहि देखतै जे गर्दन में सोना छै कह की चाहै छथिन ककाइन हे सारे ई झूठ झूठ बाजै बाजै छन, छै। बुझलखिन? झूठ नहि बजै छै तोहर की हट, हमर शपथ खाबै जा अरे बुढ़वा हमर के शपथ मारै छियै बिना मतलब मौगी के शपथ खा अहाँ क्रिया कहै छी हमर क्रिया करके एकर मतलब सही हमें सरजुआ सब ने के मारलक और की करब ओहो पता सुनका छै ओहो अगर ई पता थाना पर सुनका गेल छै। होते ओतऽ हाँ। तऽ सन्हा दर्ज जरूर भेल होते ओतऽ से पता लागि जायत अहाँके हाँ, थाना सही में गेल छलै कि नहि गेल छलै अच्छा अच्छा ठीक लऽ छै जाउ लऽ जाउ लऽ जाउ लेकिन बौआ रे थाना पर नहीं गेल छलियै स्टेशने पर से घुमि एलियै कोन पुलिस जीआरपी पुलिस को है कि पीआरपी को है से वाला अच्छा याद रहे। चलू ना चलू ना गरम पानी से सेक दे आ लेकिन सुनू हे सुनू सुनू ई तऽ अहाँ सबके मैटर अछि छीन लेलक जे केलक हाँ लेकिन पाइ हमसब नहि छोड़ब पाइ दिअ पड़त हँ ओकरा चाहे जेना कहियो दिअ, जाहि कमाइ लए तरहसँ जेना दिअ। हुए पाइ दिअ पड़त ने तऽ अखन हम भाव खा के अखन नहि नहि दिअ दिअ। वाला छी उखाड़ि कऽ दिअ भौं उखाड़ि कऽ दिअ आ नाक उखाड़ि कऽ दिअ जाउ, जाउ, जाउ। पैसा दिअ जाओ पड़त, ओकरा इलाज बुझलियै? तिलाज करऽ दियौ नाटक केने से नहि चले वाला है हमरा घर वाला के स्थिति देखला के बाद ने धोखा घर वाला के ओ लोक पैसा मांग देखियौ कऽ देखियौ देतै, देखियौ भाषा देखियौ ओकरे नाटक छियै कहीं रस्सी जड़ जाए है एहिठाम नहि आयरन नहीं जाए जाए है पता से चलि हाल इनका है ओहो पता काका चलि जात गेल। घरे लेकिन पैसा तकरा बाद वसूलिए।